रे ढोरबा। हाँ मंगला। एगो बात हम तोरा कहियो। की कही ना। की? अरे ई भौजी के त घर वाला घर पर है त ई कुछो नहीं बुझै है। हाँ हाँ। होली में आ जे भौजी के घर वाला बाहर में रहे परदेश में, उ भौजी पर की बीते है बताइयो। आ की बीते है? अरे बहै है पुरबा बयरिया ये सैया, आ बहै है पुरबा बयरिया ये सैया, आ मन न लागई होली में, आ जल्दी से गाड़ी ये धोला ये सैया, आग लगल बा चोली में। जल्दी से गाड़ी धोला बलवा, आग लगल बा चोली में। अरे आग लगल बा चोली में, अरे आग लगल बा चोली में, अरे आग लगल बा चोली में। आ जल्दी से गाड़ी पकड़ ला यो सैया, आग लगल बा चोली में। जल्दी से गाड़ी पकड़ ला यो, आग लगल बा चोली में। जाई जाओ ना, भऽ गेल बहुत होली खेल लेली, आब जाओ। अखनी भनसा चल। अरे अखनी तऽ खेनाइ बाकिए है। ये चल जाओ खोल ना, मार अब चढ़ै नहीं छी। बर्दाश्त करबे, चल हे, गेट खोल, खोलू। गेट खोल। नहीं रह दियो ना। आय भौजी खोलू। नहीं खोलब हम गेट। खोलू। या ओना कला करे जाइ छी भैया जब ना तक हम रंग नहीं लगेबे तब तक हम सब जा नहीं सकते। भौजी नहीं है चाहे कोनो दिक्कत। बुरा न मानो। होली है, होली है, होली है भाई, होली है। बुरा मानो होली है। हाँ बाबा। हाँ। अरे अगर भौजी का गीत सुना रे टनगा। एकदम गीतो सुनेबे आ भौजी के नचेबो करबे। हाँ हाँ। अरे डाल दिहले जादो जी जोरा नामा हो, चले फागुन के महीना मा, डाल दिहले जादो जी जोरा नामा हो, चले फागुन के महीना मा। अरे फागुन के महीना, अरे फागुन के महीना मा, डाल दिहले जादो जी जोरा नामा हो, चले फागुन के महीना मा। हुक्का करे गुनगुन चिल्लन के मजा ले, चिल्लन के मजा ले। आ भौजी करे लट लट पिचकारी भिरा दे, बोलो आज के पता भाज के पता घुसल नहीं आ रही, आज के पता भाज के पता घुसल नहीं आ रही, अभी बोला हाय रे हाय रे हाय। अरे सारे भैया जी धीरे धीरे, ढोलकिया धीरे धीरे, ढोलकिया धीरे धीरे। वाह जी वाह वाह, वाह वाह वाह। वाह जी वाह वाह, सारा वाली सारा की काम तेरी बात सारा की, सारा वाली सारा की। सारा वाली सारा की काजल बदार की खून तेरा गाल पर पुछेर बस बस करे है। अरे साल हले जाओ दी गोरा नामा कर ले फागुन के महीना मा, डाल दिहले जारो दी गोरा नामा करते फागुन के महीना मा, डाल दिहले जारो दी गोरा नामा हो, कैसे फागुन के महीना मा। बोलिए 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 बोलिए। है है तू कथी समझ लेली है? की भेल अहाँके? ई हमरा छाती से जबरदस्ती करे छल तखनी से। अहाँके साथे अहाँके तऽ हम कहने छलहुँ ने फाटक बंद कऽ के राखै लए, अहाँ किया खोलने बंद छलियै? करे छलियै, खोल लेलकै अपने से। ई सब अपने से है? तू सब अपने से किया जबरदस्ती घुसि गेली रही? ए भैया, और दिन कहती कहा था हम सब नहीं घुसते क्या, लेकिन आइ होली के दिन चले, चाहे तू ताला मार के रखा या केवाड़ी बंद कर। भैया है तऽ होली छलो तऽ तोरा आर के लिए, हमरा लिए की रे? ए केवाड़ी कितना लगावा त हम सब तोड़ के घुस जाबा। घुस जेबै। तोरे एते मजा रे? हाँ। मजा हाँ? मजा लगा के नहीं है तो कथी के रे जबरदस्ती? ए होली का दिन है। है होली रहो आ चाहे भैया। रहो, हमरा की लेना हाँ भैया, कनिया लगले एना के कनी लगा। हे तू हमरा बहू के छूला तऽ छूला किया, छूला किया? होली है भैया होली। हे तोरा देखा दै छियौ, रुकना खै अखन ते हम तोरा देखा दै छियौ। की देखा दे भैया? अहाँ कानू ने, चुप हो अहाँ। हम अखन ते हम पुलिस में दर्ज कर दै छियै। रुक अखन ते। गाना देख हेलो दरोगा बाबू, कहलू कि हमर पहिले केस लिखू तऽ अहाँ। हम चुनालाल बाजि रहल छी। हाँ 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 हाँ, हमर पहिले केस लिखू अहाँ। दरोगा जी के फोन करे रे ढोरबा। हाँ कहलू, हाँ 4 गोरा है कन हमरा अंगना में जबरदस्ती घुस के हमार बहू के साथे इज्जत लूटलक। ई तऽ थाना में कहि रहले हँ। हमर विश्वास नहीं है तो हमार बहू से पूछियो अहाँ। इज्जत का लियो अहाँ कहियो पूरा बात। हाँ, दरोगा बाबू, 4 आदमी घुस के हमरा साथ जबरदस्ती करे छला। अरे तो रंग कपड़ा न पूरा लगेले, ब्लाउज इज्जत उलाउज का फाड़ देलक सब। आइ आइ पगला गेली हन आइया। हे भौजी, ए, हे कखन अहाँके इज्जत हाँ, लूटै छलियै? हाँ जल्दी आओ जल्दी। हाँ नाम बता दै छी, हैया रुक जाओ। हाँ? एगो के नाम है ढोरबा, एगो के नाम है मंगला, एगो के नाम है फुचाई। हाँ? हाँ, हाँ। ओ, हम नहीं करत किछो के लियो। एगो फुचाई के भतीजो है। आ एगो फुचाई के भतीजा है कौन? ओ बाप। चारू मिलके हमरा घर में घुस के जबरदस्ती हमरा बहू के साथ रे मंगला, एहन बस करदानी करो। करते यौ। या चुनालाल भाई। जल्दी आओ जल्दी। भैया। हाँ भैया। भैया, हमरा सबसे गलती भ गेला, केस वापस ल ला, हम सब नहीं केस जानिए। वापस ल लिअ। ए गलती है तो गलती। तोरा के कहल को घुसेला की मजाक चलू हमरा घर में के कहल को घुसेला? होली के दिन हम की जाने गेले कि होली से तोरा नफरत है, रंग अबीर से तोरा तोरा बहू के नफरत है। आय हम सब तो भाभी समझ के मुंह में रंग लगा देबे, बाकी हम सब कुछो नहीं केलिए हन की। आप तू सब जो जेल में चक्की पीसिया चक्की। नहीं भैया यार कर नहीं खा दे छियो। हमर जिंदगी बर्बाद भ जात। सबटा तोरे काम हो ढोरबा। हम केते निक खा के सुतल चले, हम कहली होली नहीं खेलब नहीं खेलब, तैयो तू जबरदस्ती हमरा उठा देला, चल मंगला होली खेले। तोरा सबके की हो? तोरा सब पर केसो भ जेतो तो कोनो फर्क नहीं पड़तो, लेकिन हमरा पता है हमरा विदेश जाके है पूरा हमर वीजा बनल है, करेक्टर सर्टिफिकेट बनल है। अब जे केस भ जेतै तो सब कैंसिल हो जेतै, हमर वीजो कैंसिल भ जेतै। पता हो वीजा के रुपया ले हम कहाँ कहाँ से व्यवस्था के लिए रुपया, खेती बेचलिए, महींस बेचलिए, तब जाके 85,000 रुपया जुटेलिए। आ तब जाके देखी चूड़ालाल भैया केस कऽ देलकै। आब हम कत्ता के रहबै, मुँह देखाबै के लायक नहि रहबै। तोरा तऽ नौकरी वाला बात है, आ हमरा तऽ बियाह लागल है। ई नहि कि उ बियाह हमर कैंसिल भऽ जाय, हम कुमार बैठ जाय घर। भैया ई केस तू वापस लऽ लह। ए पी खा के आ ककरो अंगना में घुस जेब रे, जबरदस्ती ककरो साथे कुछ कर दी? हाँ भैया एहन निदरदा नहीं बना तू, हमरा सबके बकैस द। कथी बस कस दिए रे? जखन एली घर अंगना घुसली तखन नहीं समझली हैं से कोई नहीं है अंगना में, किया घुसे छियै अंगना? और दिन हम सब अबै छलियै तोरा अंगना, आइ होली के दिन छलै तें दुआरे घुसि गेलियै। आ के केकरा नहीं भौजाई के लोक लगा दै है रंग, आ तै दुआरे तू एते बड़का एक्शन लऽ लेलह। हमरा से गलती भ गेल, हमरा माफ कऽ दे। बुझला हमर जिंदगी के सवाल है भैया, केस वापस लऽ ला, नहीं तो वीजा कैंसिल भ जेतै तो फिर हम कत्तो के न रहबै भैया, कत्तो के न रहबै भैया। तू तो बुझै छली, पढ़ल लिखल छली, तू समझदार छली न रे। हैं घर में जहन कोई नहीं छले तब तोरा घुसना जरूरी छलो। अरे तो हम की जाने गेले जे तोहर बाबा तू हमरा सबके फंसा देबा, केस कऽ देबा। फंसा देबा तोरा, घुसै के कला में घुस गेली, आब कहै छी फंसा देलियो। हैं जखन घुसली तखन नहीं सोचली ही। देखा जे भेलै से भेलै, बुझल लाइफ हमर खराब भ जेतै एहि भैया। बात के तू वापस कऽ कोन दुर्मतिया लागल जे अब होली खेले ले एली। भैया हमरा माफ कऽ दे भैया, हमरा बेटी के बियाह होय वाला अछि, जो तू केस में फंसा देबह तऽ जिला जवार में हमर नाम बदनाम भऽ जेतै भैया। ए छी, तू पी खा के तू बच्चा सबके बस आबै छह? हैं तू बस आबै छह? ये सुनू ना। की भेल? कहली है कि अहाँ तऽ तामस में आके गुस्सा में आके केस कऽ देलियै, लेकिन जानै छियै एहि केस से तीनू के जिंदगी बर्बाद भऽ जेतै। होय दियौ बर्बाद, होय दियौ, जब तक सबक नहीं मिलते तब तक केना सीखते ई सुनू सब? ना, सबक मिल गेलै, ओ सब अपन गलती खुद मानि रहल छै। आब एना करू ना, केस वापस लऽ लै छी। ई की बाजि रहल छी? हाँ की करबै, साल भर के पर्व छलै, कतेक ओ सब कानै छै, हमरा बड्ड माया लगैया। केस वापस लऽ लिअ। लिअ अहें बात कऽ के कहियौ। हमी कहिए? हाँ। हेलो, हाँ दरोगा साहब, हम बाजि रहल छी चुनालाल के कनिया। दरोगा साहब, हमर घरवाला कनि तामसमे आके अहाँके केस लिखा देने छै। हाँ तऽ सुनथिन ने दरोगा साहब, हम केस वापस लऽ रहल छी। अब एक जगह समाजमे रहै छियै, होली सनके पाबनि छै, तऽ एहि आवेशमे आके अगर हमहूँ गलती कऽ दियै तऽ फेर अच्छा नहि ने होतै, ताहि दुआरे हम केस वापस लऽ रहल छी, आगाँ नहि बढ़ेबै। की दरोगा साहब? ठीक छै। कहलखिन कि अच्छा ठीक छै, हम एहि तरह चलै छी। अब की होतै की नहीं से नहीं जान। अब हमरा पुलिस वाला से बड़ डर लगैया मंगला। तोरा से ज्यादा हमरा। अरे हमरा अपना पर डंडा से जे मारे है तो पूरा चुतर लाल कर दे। बुरारी में मार के। सुनू ना, एकटा बात कहे चाहै छी। अहाँ सबके गलती तहने माफ करब जब एकटा शर्त राखब अहाँ सब। की शर्त कहू? मानबै हमर अगर शर्त? 5000 10,000 शर्त? रुपया लगतै तऽ हम सब दै लए तैयार हाँ, छी, जल्दी लेकिन केस कहू, वापस कऽ लिअ। ठीक है, सब शर्त माने के लेल हम सब तैयार। शर्त माने ला तैयार छियै? हाँ। एकदम? हाँ। पूरा? पूरा पूरा। अच्छा ठीक छै, शर्त माने ला तैयार छै? सब शर्त मानबै। सही में। आ यहाँ कहब तऽ हम आइ दिन से जे होली खेलनाइ ले, बंद कऽ फेर देबै। देखियौ। बुझली की नहीं, नहीं? नहीं। खेलबै हे देख। होली आइ के बाद। ई बात की कहि रहल छै? होली बंद नहीं करू, लेकिन हमर शर्त मानऽ पड़त। की? कहू ना भौजी। होली है, होली है, होली है। भौजी के मतलब नहीं बुझलियै हम। अहाँ सबके सब गलती हम माफ कऽ देली। माफ कऽ देलकै? हाँ। बुरा न मानो।